कम्प्यूटरो हैंग भए गेल छै लैपटॉप विदेशके टिकट दए कहने रहियै टिकट तऽ चलि एलै कौलका टाइम छै की करबै विदेश जाइ छियै तऽ साफ पंकज हमरा विश्वास नहि छै छौड़ा छौड़ी मौगीमे बेसी परिकल छै हौ न हौ हमर मौगीके नहि लाइन मारे ताहिके खातिर ना जान तऽ लाख रुपए मौगी बचा बचा तऽ हमहूँ ना अच्छा सब उसके बेट तेट के झाँपि तोपि दै छै टाइमो भए गेलै छियै टिकट लेबै घर चलि नहि हेतौ ओना तबे गुंजाइश छै ओना गुंजाइश नहि छै भने गेल काठमाडौँ बाबू निश्चिन्त चैनसँ ने जियऽ दै छलै बा भने चलि गेल बा कोनो साबे भरि पेट लड़ाइए लड़ाइ कोनो साबे दारुए दारू कोनो साबे गोटा काज नहि राज भने तऽ गेलै भने तऽ पैसा तऽ पठातै ने जतेक पैसा कमातै साइड आ सारे खाए कए कऽ उड़ाबै कक्कोटा किछो नहि करबै सारके लोगेसँ कराबै बैठल रहत अपने टेंशने नहि रहतै आब बता मन थाकि गेल आब सुति रहै छै बक कनि काल आब कथीके टेंशन है कोनो मतलबे नहि छै आब उठबै कखनो फेन खेबै फेन जिम्मेदार जोगा घुरैत रहबै घुरैत रहबै आब ओकर स्टाइल रहै ओकर समय तऽ चलि गेल आब हमर आब ऐश करैके समय एलै बात खलास आ टका एतै फेन फोन करबै साँझके एगो टका भेलौ अपने कहतै हँ तुरन्त पठा देबै टेंशन नहि रहै आब दिमाग नहि ओते लगाउ आब अपन सुति रहै छै बक दिमाग गर्मियो कते लगै छै नीनो नहि होइ छै धप तोर पंखो तंखो लाइनो चलि गेल असरियेमे धप तोरी कऽ बाप रे कते गरम लगै छै बाप रे बाप एते गर्मी बाप रे बाप ए गर्मी एते छै छेबे करलै आब की करबै आरो पैसा हेतै तब ने कोनो चीज लेबै कोनो ठण्डा लेबै तऽ भरि दिन हमर रूम ठण्डा रहत टेंशन नहि रहतै रूम सीके लेबै ने कोदे टेंशन तऽ ओतने छै आब फोन करबै तब ने मोबाइल लेबै एतेक टा मोबाइल लेबै ने सौँसे नेपालमे कोइ नहि लेने हेतै फोने मोबाइल जे रहतै लेबै ने तब फोन करबै हम अपन सङ्गी साथी आओर लग कतऽ कतऽ करबै गाम करबै लोगोके दू चारि टा नम्बर दए देबै खूब निकहा निकहा सबके एकटा हमर दिअर जे छै ने एक रत्तीके तऽ छै ने छिया एहन छै छेबे करलै छुछुनर ओना कतऽ छै नहि छै थाहे नहि छी छुछुनर यऽ तऽ कहुनो कतऽ खा ले नहि यऽ भज्जी ये छिया कहियो नहि नीक बात कहै छै कहियो नहि नीकसँ बढ़तौ की भेल नहि भेल गामसँ ओकर घरवलाके जीतेमे नहि छै तऽ हमहूँ जीतमे रहबै तऽ किनका हमरा कमाए कऽ दिअ पड़त सेहो बात छै आइ काल्हि ताहि खातिर आब गेलै ने पैसा कमलामो दिन घुरि जेतै की हमहूँ ओते साथी आर लग फोन करबै ने धराक धराक पैसा माँगबै सबसँ माँगबै सबसँ अगाड़िए भए जेबै एहि भुटबासँ छी कतऽ एतऽ नहि हेतै बाप रे बाप गर्मीसँ परेशान भऽ गेलियै आँखिओ हमरा कनिक कझल पटा भौजी तऽ हमर सुति रहल छै बाप रे बाप चश्मा निकालि लै छी कनि चश्मा कते राखि दै छियै मच्छर जालियो अपन पिन्हैत रहतै भौजी देख नहि गेलै कनि आबै छी बाप रे बाप रोशन बाप देखो भाई साहब हमर भैया विदेश नहि जाइ छलै हम तऽ कहै छियै भने चलि गेलै आब दोसर ठाम कतऽ फौजी छै। एते बढ़िआँ। तब हमर भैया नहि कतहु जाइ छै की। बाप रे बाप, आहा, सेंट जे मारल छै केशमे, हरदम फैशनमे रहै छै। एह, बाप रे बाप, देखी ने झुमका। ठोरंगा करैत रहै छै, खाली ठोरमे ठोर सटबैत रहै छै हमर अनिल भैया। आब की करी, आब जाबे गेल छियनि ताबे हमहूँ भाग सुति रहै छियै। चलू मीता देसियो छोड़ परदेसियो, माय के समाधि बोल बेटी सब समान। ए मोगी, ए ए ए मोगी, ए ए। हाँ की अरे बाप, कखनी एलियै? कखने हम की की करै छी दुनू उठा? हाँ ई हम हमरा थाना छै ई। तू दुनू की करै छी? कसम से हमरा थाना या है यार, हम असगरे सुतल रहियै। तू हमरा बेस पड़ोस रही एहि खातिर? ना, हम असगरे सुतल रहियै, कसम से कहै छी हम। तू की करै छली अखनी? हम कुछो ना, कसम जरूर। तू खेला करै छी? ना, हम कुछो ना। अहाँ अपन भाय छी ना पूछू। भाय छै हमर। सुनू ना, अहाँ भाय छी ना पूछू। भगवान हमरा सुनू ना गौ बाबू, सपना में जे भेलै सुनू बात ना सपने ये। से बात हकीकत मिललै। अच्छा सुनू ना अपन काम करत करत हम ठेला भए गेलै हाथ में सुनू ना, हमरा। ओतऽ आबू, अहाँ भाय के पूछू जे के बोला। तोरा सबको तू की कहैत रही? कुछो ना, हमर ठान छै नहीं। तोहर बाप लग फोन करै चुकनी। आ तो कोने एता बाप लग फोन करब कथी छी? भैया रे। ऐ कखनी तू एलिया ता सुतै ला? भैया। तो बिल तेल खोल न छै। भैया। तोरा के दुनू टा हमर भैया कखन एलियै? इज्जत में बट लगल लेकिन। भैया गोर लागै छी। गोर लागै छी हमरा? ऐ तू गोर लागै छी हमरा? अरे बर्तन। हाँ भौजी। तू गोर लागै छी हमरा? ऐ रुकू यार, चुप। आ तुम मोगी। देख भौजी कत ऐ तू मोगी, तू निर्लज छी मोगी। ऐ तू निकल हमरा घर से। हमरा कखनी एलिया? तू तू मोगी निकल हमरा घर से। लगलै ना। तू गलत संपर्क की ए की साक बात तू है? विदेश सरकार पढ़ैत रही? नहीं तू छल। घर वाला विदेश सरकार पढ़ै छी, हम तब मर के दोस्त कमत कमा तू आस मस्ती। ऐस ने सुनो ना। आस की सुना। हमरा नींद लगल ने भौजी, ओना से एलियो ना, ओहिमे दू चारिटा छोड़ा सुति रहलै बुझलियै ने, तऽ हम गेलियै तऽ हम कहलियै कतऽ से नींद लगलै, तू ओना सुतल छल। ए टांग दे बटांग दगा दे बटांग। तू अखनी अपन पर 50 लू। नहि, तोरा पर दैत रहै छलियै ने टांग, तहिना दिया गेलै। ए ए मौत निकल जो। कतऽ? घर निकल। नहि निकलतै। घर निकल। तू मोगी हमरा इज्जत में फटा लगा देना छी। कल्ला हला। ए तक चाह ना चाह। तू चुप तू, ए तू कुलटा, तू नहीं नहीं खराब महिला, तू ना घर निकल जो। नहि निकलतै हम भौजी। निकल, निकल निकल जो, निकल जो। हम भौजी चल भौजी। की ए विदेश कर्जा उठले पैसा? ऐ धानी हम कहलियै बे भाय पूछू ना, भाय कहै छी ना। भाय की बोलतौ? दसो मरता बैल छै। तो भाय के की बोलतौ? हम जाइ छी ने। तोरा एकरा ऐ ले सुनिया, सुन ना तो। हमरा माल हम जाइ छी लोके कहैला। तोरा हम सुति रहलियै तऽ कथी भऽ गेलै? तोरा एकरा से जरा गलत संपर्क छौ। बा तू चुपचाप तू हमरा घर से तू तू निकल जो, तू हमरा घर से निकल जो चुपचाप, तू तू चल जा। भौजी बान्है छै नहि किछो कहै छी। हम कथी कहबो? तू हमरा घर से निकल। हमरा बताई काले छ त कथी कहबो झूठो फूसो बात। निकल हमरा घर से, तू हमरा घर से निकल, निकल। हम नहीं जबो। ए कुलटा। ओ ना भाग लो ना। ए हम जाइ छी ओना। कतऽ? ए भरि राति जे सुतली भरि राति तोरा नीक लागलो? अखन सुतलियै मात्र। तोरा तोरा नीक लागलो सुतल भरि राति? भौजी खोलि दियौ ने दुकान। खोल दियौ। ए मोगी तू निकल हमरा घर से, निकल। ना हम जबो। तू निकल हमरा घर से, निकल हमरा घर से, निकल। के करनी उल्टा। केहन काम करनी केहन करनी हैं निकल। निकल हम कतऽ निकल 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 मारो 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 ई फौती वाला लगवा वाला बेमारी वाला कतऽ कहाँ से चलि एलै घरमे झगड़ा उठायल ई बेमारी वाला कमबै लए जेतै ई तऽ एलै कतऽ कहाँ से घुरि कऽ आ हमरा कपारमे बे फेन दिमाग चाटऽ लगलै ई बच्चर खसुआ एक बीत कऽ कतऽ से चलि एलै हम सुतल रहियै निश्चिन्त हम तऽ कहलियै दोसर दुनिआँमे छै ई तऽ तेसर दुनिआँ भए गेलै ई केना करबै की करबै हमरा थाह नहि छै हम तऽ जेबै ने एहिठाम बैठल रहबै जेबै कतऽ अपने मन चलि गेल छै चलि जेबै जेबै नहि कतहु ओतहि रहबै ई बजर खसुआ दै छै चूल्हाके चौका बन्द करि फोड़ि फाड़ि कऽ फेक दै छै ई तऽ हम कहलियै गेलै कमबै लए गौ बाबू गौ कमबै लए की जेतै कमबैए लए चलि आयल के नीक कहलियै जो भने पठा देलियै भने गेलै दू टाका कमबै लए आँय एकटा ई मुँह झौसा कतऽसँ एलै नहि एलै आँय आ एलै आ जा कऽ सुति रहलै सुति रहलै हम तऽ नहि देखलियै हम तऽ कोनो गलत नहि छियै मगर अखनी एलै तऽ गलत तऽ ओकरा मर्द पुरुष छियै तऽ ओकरा तऽ गलत तऽ भेले हेतै हमर भाय छियै आ की करलकै नहि करलकै से तऽ हमरा थाह नहि छै हम तऽ सुतल रहियै अपन अपन दुख धन्धामे सुतल रहियै अपन टेंशनमे रहियै हम कहलियै भने पठा देलियै भने पैसा एतै कौड़ी एतै जगह जाल बनाबै आब की करबै हम आब घरमे झगड़ा उठल छै आब मर्दबा बुझतै नहि आब घरसँ निकालि देलकै आब घरसँ जेबै कतऽ फेन जाइ छियै चित्त तित्त बुझा कऽ कहबै कहबै हम तऽ नहि हम तऽ नहि किछो बुझलियै हम सुतल रहियै तब जाकऽ सुनलियै तऽ हम कथी करबै आब ओकरा कोनो भाषामे मिलाबै की करबै तऽ आब अङ्गनामे तऽ बवाल हेतै नमस्कार नमस्कार प्रणाम समस्त मिथिलावासी सबके और देश विदेश रहनार सब साथी सबके प्रणाम करै छी हाथ जोड़ के विनती करै छी देखियौ अपना सबके मिथिला के क्षेत्रमे ई काज सब अवश्य भऽ रहल छै ताहि हेतु अपने सब कतहु भी जाइ छियै अपना घरमे एकदम चेक पूर्वक करि कऽ जिम्मेवारी व्यक्तिके जिम्मा दऽ कऽ जाउ हमरे एखन छोट भाय हम विदेश जाइके तड़फड़मे रहियै हर चीज भऽ गेलै हमरा मेडिकल सेडिकल हम काठमाण्डू गेलियै हमरा मन नहि मानलक कि विदेश नहि जाउ हम नहि गेलियै विदेश घर एलियै तऽ घरमे हम देखलियै ई दुर्व्यवहार हमर परिवार तऽ कुछो नहि करने रहै बेचारा चुपचाप सुतल रहै छोट भाय गलत काज करै लए खोजलकै लेकिन हम ताबत चलि गेलियै ताहि हेतु अपने सबके हम ई वीडियो द्वारा सचेत करै छी आओर अपने सबके एकटा जागरण कहै छी जे अपने सब देश विदेश जाइ छियै तऽ एहि गप सपपर जरूर ध्यान देब आओर हमर ई मिथिला छट्टू चैनलके मिथिला छट्टू चैनलके अपने सब लाइक करि देबै आओर सब्सक्राइब बेल आइकन सेहो बोलेबै दबेबै सब्सक्राइब आ बुझलियै ई जे हम वीडियो हम सब तीनू के मिलके अनिल जी बबीता जी हमर नाम तऽ जानते छियै पी के छी यूट्यूबमे आ पूरा नाम पंकज यादव भेल ताहि लऽ कऽ जतेक देश विदेशमे हमर दादू भाय काका काकी जे छियै बौआ बुच्ची अपन नेपाल भरि जाय अनेको देशमे देखैत हेबै तऽ ई वीडियो जे हमसभ केलहुँ गऽ ओहिके अहाँसभ अनाथा नहि लेबै गलत नजरसँ नहि देखबै कैला तऽ एहन एहन घटना बहुत जगह भेल छै आ होइ छै ताहि घटनापर हमरा आरके आधारित भेलियै एकटा कथा लिखलियै ओहि घटनाके हमरा आरके ई अहाँ सबके देखेलहुँ गऽ एहि एना केलासँ एना होइ छै लेकिन ई रियल घटना छियै होइ छै कए ठाम ताहि लऽ कऽ जे हमरा आरके केलहुँ ई हमरा कॉमेडीके रूपमे केलहुँ गऽ अहाँ सब गलत नहि सोचब नमस्कार आ हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करब हमर चैनल तऽ जानिते छियै मिथिला छोटू यूट्यूब चैनल आ बेल आइकन सेहो बजायब आओर एहिसँ नीक नीक वीडियो सब हमसब फेर आगामी रूपमे लए के आयब अपने सब सब्सक्राइब करबै तखने ने देखबै आ देखियौ बबीता जीके जितियामे देखियौ कएटा देखियौ भूत भी खेलेने छी ओहो देखियौ ताहि लऽ कऽ अहाँसभ बबीतो जीके लाइक सब्सक्राइब आओर मैसेज नीक नीक पठाउ कि एहिसँ आओर बढ़िआँ करू एहन लिखके अहाँसभ पठाउ अहाँसभ पठेबै ओहिपर हम आधारित हेबै हमसभ ओहन किसिमके करबै ताहि लऽ कऽ हमसभ विदा लै छी नमस्कार